नमस्कार, टुडे समाचार में अपने समगोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रदेश सरकार अपन एक वर्ष के कार्य प्रगति विवरण सार्वजनिक केने मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश सरकार अपन एक वर्ष के कार्य प्रगति विवरण सार्वजनिक केलक अछि। मध्य स्वाभिमान दिवस के उपलक्ष्य में बुधदिन मुख्यमंत्री सरोज कुमार यादव एक वर्ष के अवधि में सम्पन्न केने विभिन्न कार्य सबके विवरण सार्वजनिक केलथि। मुख्यमंत्री यादव अपन कार्यकाल के एक वर्ष में सफलता के साथ कार्य सम्पादन केने दावी केने छथि। आयोगको यसले राष्ट्रिय सेवाहरूमा सदाचार कायम गर्न सहयोग पुर्याउनेछ। यसै अवधिमा प्रदेश निजामती सेवातर्फ विकेन्द्रित पदहरूमा बढुवा र खुल्ला गरी 211 पदको पदपूर्ति प्रक्रिया अगाडि बढाएको छ, जसबाट जनशक्तिको कमीको कारणले प्रदेश सरकार संरचना उत्पन्न व्यवस्थापन घटाउन सहयोग पुग्नेछ। लोकसेवा आयोगको मर्म अनुरूप निष्पक्ष प्रतिस्पर्धा र योग्यता प्रणाली स्थापना गरे विश्वसनीय बनाउन भक्तिकम मार्ग रिगरन्स लगायतका प्रविधिबाट वस्तुबाट बहुमुक्त उत्तरपुस्तिका परीक्षा गर्ने प्रणाली सञ्चालन ल्याइएको छ। प्रदेशमा 4वटा यातायात व्यवस्था कार्यालय र 3वटा यातायात व्यवस्था सेवा कार्यालयलाई पुनर्मन संरचना गरी 28 जिल्लाहरूमा यातायात व्यवस्था कार्यालय स्थापना गरिएको छ, जसबाट जनताले यातायात सम्बन्धी डिजिटल सेवा प्रदान गर्न सहयोग भएको छ। सप्तरीको भारतमा 12 पथलैबाट पटेल सेवा सञ्चालन भइरहेको छ। आदरणीय प्रदेशवासी, दिदीबहिनी तथा दाजुभाइहरू, वित्तीय व्यवस्थामा तथा आर्थिक सुशासन तर्फ आर्थिक वर्ष 2080-81 बजेट तजुर्बा प्रक्रियालाई पारदर्शी र सभात्मक बनाउन विभिन्न सङ्घ संस्था बुद्धिजीवीहरू लगायत आम नागरिकहरूसँग सुझाव प्राप्त गरिएको र उक्त सुझावलाई समेटी योजना बजेट तथा कार्यक्रम तयार गरी जनताको पहुँच अभिवृद्धि गरिएको छ। यस प्रदेशमा पहिलो पटक आर्थिक वर्ष 2079-80 आर्थिक सर्वेक्षण प्रदेश प्रदेश सभा पेश भएको छ। यसले प्रदेशको आर्थिक तथ्याङ्क र बजेट निर्माण तथा तजुर्बामा सहयोग पुगेको छ। घोषणा गरी निर्माणको कार्यालय अघि बढाइएको छ। प्रदेश सरकारले एक निर्वाचन क्षेत्र एक सडक कार्यक्रमलाई प्राथमिकतामा राखी प्रदेशका 64वटा प्रदेश सभा निर्वाचन क्षेत्रमा कम्तीमा 5 किलोमिटर सडक निर्माण गन्तव्य कुल 320 किलोमिटर पक्की सडक निर्माण कार्य गरिरहेको छ। यस अवधिमा प्रदेश सरकारले विभिन्न स्थानमा 35 किलोमिटर कालो पातले सडक निर्माण, 124 किलोमिटर पक्की सडक ढलान, 300 किलोमिटर ग्रेभल सडक निर्माण, 41 किलोमिटर नाला निर्माण, 233वटा कलमट निर्माण, 37 किलोमिटर कच्ची सडक सुधार गरेको छ। यसै गर्ने सम्पूरक अनुदान अन्तर्गत 7वटा सडक कार्यक्रम निर्माणाधीन अवस्थामा रहेको छ। प्रदेशका विभिन्न स्थानमा 8वटा पुल निर्माण सम्पन्न भएको छ। 28वटा पुल निर्माणाधीन अवस्थामा रहेको छ। प्रादेशिक सडक सञ्जाल गुरु योजना अन्तर्गत 2234 किलोमिटर, प्रादेशिक लोकमार्ग 3072 किलोमिटर र प्रादेशिक सडक गरी 5306 किलोमिटर सडक छनौट गर्ने प्रादेशिक सडक सञ्जाल गुरु योजना चलाउनमा ल्याइएको छ। झुलम्के पुल एहि कार्यक्रम में जनता पार्टी के कार्यकर्ता सब साइकिल घोटाला संबंधी मुद्दा के अगाडि आइन को विरोध केने बाद मुख्यमंत्री यादव कड़ा प्रतिक्रिया जनने छलथि। बोल्नुपर्छ त्यो सरकारलाई विरोध पनि गर्ने, सरकारमा पनि बस्ने उहाँको त्यो गर्न त उहाँले आफ्नो जवाब दिनुहुन्छ। जब सरकारै यहाँसँग बस्नु पर्यो, कम्तीमा यति त सोच्नु पर्थ्यो। कार्यक्रम में मध्य प्रदेश सरकार के मंत्री, विभिन्न पार्टी कार्यकर्ता एवं संचारकर्मी सबक उपस्थिति रहल छल। कठरिया नगरपालिका में लगायल गेल ताला 10 दिनक बाद खोजल अछि। नगर प्रमुख अजय प्रकाश जायसवाल मांग पूरा कर प्रतिबद्धता जनैने बाद उप प्रमुख सहित के आंदोलनरत पक्ष ताला खोलने अछि। जायसवाल ऊपर करोड़ों रुपया भ्रष्टाचार केने आरोप लगबैत गत पुस 23 गते कठरिया नगरपालिका के उप प्रमुख के नेतृत्व में अन्य जनप्रतिनिधि ताला लगौने छल। जायसवाल आगामी 16 गते होबय लागल कार्य नगर कार्यपालिका के बोर्ड के बैसार मार्फत मांग पूरा कराव प्रतिबद्धता जनेने बाद ही सबगोटे सहमत भेल सैन। नगर के उपप्रमुख रीता देवी यादव, वडा नंबर 2 के अध्यक्ष भूपेंद्र कुशवाहा, 4 के अध्यक्ष चंदन कुशवाहा, 5 के अध्यक्ष सरफलाल गुप्ता, 7 के अध्यक्ष सहित मिया कांग्रेस नगर सभापति शंभु यादव, कार्यपालिका सदस्य जामुन ठाकर अन्ना, पूर्व वडा अध्यक्ष उमेश यादव, वाल्मीकि यादव, हरेन्द्र यादव लगायत 8 बुँदे माग रखैत गत पुस 23 गते नगरपालिका में ताला लगौने छल। सिराहा प्रहरी 204 बोरा प्याज बरामद केलक अछि। ट्रक में लूट कऽ कऽ काठमाडौँ लऽ जा रहल करीब 4,08,000 रुपया बराबर के प्याज प्रहरी बीतल राति 8 बजे बरामद केने अछि। धनगढ़ीमाई नगरपालिका वडा नंबर 9 मुसहरनिया स्थित सड़क खंड सँ प्र 1020001 ख 9169 नंबर के ट्रक में लोड कयल गेल प्याज बरामद केने सिरहा के प्रहरी नायब उपरीक्षक रविन्द्र राज पांडे जानकारी देलनि। एहि क्रम में उदयपुर कटहारी नगरपालिका 5 के चालक राजेश कटवाल के नियंत्रण में लेल गेल पांडे जिक्र केने छथि। भन्सार जाँच पास के कागजात नहि भेटल बाद प्याज नियंत्रण में लेल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। प्याज सहित के ट्रक राजस्व अनुसंधान कार्यालय सुनसरी पठायल गेलै। नेपाल खानेपानी संस्थान वीरगंज महानगरपालिका के सार्वजनिक स्थान में जड़ान केने 278टा धारा के लाइन काटत तैयारी शुरू केलक अछि। सार्वजनिक स्थान में जड़ान कयल गेल धारा के महसूल बापत के रकम महानगरपालिका भुगतानी कर आनाकानी केने बाद संस्था एहि सबटा धारा के लाइन काटत तैयारी केने जानकारी देलक अछि। खानेपानी के मुहान सूख लागल पानि के समस्या भेल समय महानगरपालिका महसूल भुगतानी कर जेहन धारा जड़ान क देब पत्रचार केने बाद संस्था गत 2080 साउन में वडा नंबर 1 से लग वडा नंबर 19 तक विभिन्न सार्वजनिक स्थान में 278टा धारा जड़ान केने छल। धारा जड़ान भेल एम्हर महानगरपालिका खानेपानी महसूल भुगतानी नहि केने बाद ई धारा के लाइन काटत तैयारी कयल गेल। नेपाल खानेपानी संस्थान वीरगंज के प्रमुख इंजीनियर नीरज महर्जन जानकारी देने छन्। महानगरपालिका के तत्कालीन प्रमुख प्रशासकीय अधिकृत लक्ष्मी प्रसाद पौडेल खानेपानी महसूल बुझाव प्रतिबद्धता जनेने आहिनकर अनियंत्रित सरुवा भेलाक बाद महानगरपालिका सँ महसूल बुझाव ठोस प्रतिबद्धता आब नहि सकल जानकारी सेहो देलक अछि। महानगरपालिका आबो महसूल नहि बुझेलनि तऽ बाध्य भऽ कऽ सार्वजनिक स्थान में जड़ान कयल गेल धारा के लाइन सब काट तैयारी रहल प्रमुख महर्जन के सेहो कहब अछि। प्रहरी विभिन्न ब्रांड के नकली दारू बनाकऽ बिक्री वितरण के समूह के नियंत्रण में लऽ आइ सार्वजनिक केलक अछि। काठमांडू में स्वदेशी आ विदेशी ब्रांड के नकली दारू बनाकऽ बिक्री वितरण कऽ रहल सूचना के आधार में काठमांडू थली स्थित एकटा घर में छापामारी केने समय प्रहरी विभिन्न ब्रांड के नकली दारू सहित 9 गोटे के नियंत्रण में लेने अछि। काठमांडू उपत्यका अपराध अनुसंधान कार्यालय बुधदिन पत्रकार सम्मेलन करैत नियंत्रण में लेने व्यक्ति सबके सार्वजनिक केने अछि। नियंत्रण में रहल रामेछाप घर भेल मनोज खत्री, विनोद कुमार कार्की, मोहन खड्का, गौरव तामाङ, मोहन खड्का, रोशन कार्की, महेश खत्री, मनीष खत्री आ सुमन नगरकोटी रहल छनि। नियंत्रण में रहल मध्ये अधिकांश एहिसँ नकली दारू बनेने अभियोग में पकड़ायल काठमांडू उपत्यका अपराध अनुसंधान कार्यालय के डीएसपी अनिल घिमरे जानकारी देने छनि। इनका सबसँ Khukri rum, golden okay, fighter, signature, 365 black, सगुन ब्रांड के दारू, मिश्रित तरल पदार्थ, विभिन्न दारू सबके खाली बोतल, आंतरिक राजस्व विभाग के अंतःशुल्क के स्टिकर सब, लेबलिंग आ पैकेजिंग कर प्रयोग कयल जायवला सामान सब बरामद कयल गेल घिमरे जानकारी देलनि। पक्राउ परेको 27,000 छुट्नु भएको, दोस्रो पटकमा फरार हुनुभएको थियो र अहिले तेस्रो पटक हुनुभएको छ। त्यस्तै विनोद कुमार कार्की 36 वर्ष, उहाँ पनि तेस्रो पटक हो, दुईचोटिसम्म पक्राउ नपरेको र यो तेस्रो पटकमा अहिले पक्राउ पर्नु भएको छ। त्यस्तै मोहन खड्का हुनुहुन्छ र यो गौरव तामाङ भन्ने उहाँ चाहिँ नि अहिले दोस्रो पटक हो। यस्तो गर्दै यो सम्पूर्ण नामहरू तपाईँहरूलाई आइहाल्छ, यो 9जना हुनुहुन्छ। त्यस्तै यो नक्कली मदिरा बनाउन प्रयोग गरिने सामग्रीहरूमा चाहिँ हामीले के पायौँ त्यहाँ गएर हेर्दाखेरि चिनी पानी मिश्रित तरल पदार्थ, उहाँले चाहिँ यो चिनी र पानी मिलाउने त्यसपछि कालो हुने गरी त्यसलाई पकाउनु हुँदो रहेछ। त्यो पाक्दाखेरि जुन त्यो रमको कलर आउँछ त्यो कालो कलर चाहिँ नि कलर निकाल्नुको लागि चाहिँ एकदम पकाउने र त्यसलाई डढाउने गर्नु हुँदो रहेछ। त्यसपछि मिश्रण पकाउन प्रयोग गर्ने डेक्ची, दारू त्यो सम्पूर्ण सामग्रीहरू, सगुन ब्रान्डको मदिरा बोतल सिल गर्न प्रयोग गरिने प्लास्टिकको रोल, त्यस्तै हेयर ड्रायर मेसिन जसले चाहिँ त्यसलाई तताएर त्यो टाक्स्नलाई सजिलो होस्, स्टिक गर्नलाई, मदिराका खाली बोतलहरू र आन्तरिक राजस्व विभागको अन्तशुल्क स्टिकरहरू हामीले बरामद गरेका छौँ। र त्यस्तै भारी मात्रामा त्यो मदिराको त्यो बिर्कोहरू पनि त्यहाँबाट हामीले बरामद गरेका छौँ। त्यस्तै अरू सबगोटे चीनी आ पानी के मिश्रित संगे ऊपर से अल्कोहल मिलाकर बाजार में प्रचलित दर भाव से कम दाम में नकली दारू बिक्री केने खोजल प्रहरी जानकारी देलक अछि। अहिना प्रहरी बाजार पठाबत तैयारी अवस्था में राखल गेल विभिन्न ब्रांड के दारू सब समेत बरामद केने। प्रतिनिधि सभा सदस्य उर्मिला माझी रूसी सेना में कार्यरत नेपाली युवा सबके स्वदेश आन वातावरण बनाबल लेल प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के ध्यान आकर्षण करौने छन्। हाले लमजुङ के साजन बुरुङ नेपाल आव प्रयत्न केलो पर सफल नै भेला से युद्ध में जानक आहुति देने घटना सम्बन्ध में अवगत करबैत अन्य युवा सबके सेहो नेपाल आन आ ई सब गोटे आव नै सकला से सरकारी तौर से ई समस्या के समाधान करब प्रधानमंत्री के ध्यान आकर्षण करायल गेल माझी जिक्र केलनि। भेट में प्रधानमंत्री प्रचण्ड रूसी सेना में नेपाली युवा सबके सहभागिता के गंभीरतापूर्वक लेने आ के रोक तथा ओतऽ रहल नेपाली के स्वदेश लाबऽ विषय में रूसी सरकार के जानकारी करायल गेल जिक्र केलनि। साथ ही कूटनीतिक पहल मार्फत नेपाली युवा के लाश नेपाल आन प्रचण्ड जिक्र केलनि। उप प्रधान एवं रक्षा मंत्री पूर्ण बहादुर खड्का खेलकूद क्षेत्र के विकासक लेल तीनू तह के सरकार के आवश्यक प्रयत्न करब पड़त जिक्र केलनि। बुद्धि ललितपुर में 14 जिला स्तरीय राष्ट्रपति रनिंग शील्ड प्रतियोगिता उद्घाटन करैत खड्का पूर्ण रूप में अपन जीवन खेल में समर्पण करल खेलाड़ी सबके उत्साहित आ प्रोत्साहित करैत खेलकूद क्षेत्र के विकास के लेल तीनू तह के सरकार आवश्यक प्रयत्न करत जिक्र केलनि। ओ खेल क्षेत्र के लेल थप लगानी करैत भौतिक पूर्वाधार सबके सेहो आगा बढ़ाबऽ पड़ल धारणा रखलनि। विगत में भेल कमी कमजोरी सबके सुधार करैत खेलाड़ी सबके उत्साह के राज्य संतोषजनक रूप में बुझ नहीं सकल सेहो जिक्र केलनि। वो अंतर्राष्ट्रीय स्तर के क्रिकेट, फुटबॉल लगायत इंडोर खेल के लेल पूर्वाधार बनाबऽ सेहो सरकार प्रतिबद्ध भऽ कऽ लागल जिक्र केने शायद। सङ्घीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय तहको सरकार सबैले आफ्नो तहको स्रोतलाई खेलकुद विकास र खेलाडीको संरक्षणको लागि, उन्नति र प्रगतिको लागि त्यसतर्फ केन्द्रित गर्नुपर्ने, केही बढी ध्यान दिनुपर्ने जरुरी छ। यसका लागि म सङ्घ, प्रदेश र स्थानीय तह सरकारको तर्फबाट खेलकुद विकासमा र खेलाडीहरूको उन्नति र प्रगतिको लागि हामी थप प्रयत्न गर्ने, थप यसमा लगानीका लागि केन्द्रित हुने यस अवसरमा म विश्वास व्यक्त गर्न चाहन्छु। विशेष गरी नेपालको खेलकुदको सन्दर्भमा भौतिक पूर्वाधारहरू जुन गतिमा, जुन तीव्र गतिमा हामीले अगाडि बढाउनु पर्दथ्यो त्यो गतिमा अगाडि बढाउन सकेका छैनौँ। त्यसैले विगतमा भएका कमी कमजोरीहरूलाई सच्याउँदै आज र भोलिका दिनहरूमा हामीले खेलकुद पूर्वाधारहरूलाई प्राथमिकतामा राखेर अगाडि लिएर जानु छ। र खेलाडीहरू जुन ऊर्जा छ, जुन उत्साह छ, जुन समर्पण छ, विशेष गरी खेलका पूर्वाधारहरू नहुँदा आवश्यक आर्थिक उपलब्धताको कमीका कारणले जति प्रगति गर्न सक्ने क्षमता हो त्यसमा त्यो रूपमा अगाडि बढ्न नसकेको कुरा हामीले स्वीकार्न जरुरी छ। र त्यसका लागि हामी सबै समर्पित भएर अगाडि बढ्ने प्रतिबद्धता गर्नु जरुरी छ। ललितपुर जिला खेलकूद विकास समिति के आयोजन में 3 दिन धरि चलवला प्रतियोगिता अंतर्गत विभिन्न विधा के खेल सब होबो बताओल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन चांदी के दाम आइ घटल अछि। तोला के 1200 रुपया से घटल सोन के दाम आइ तोला के 1,18,200 रुपया तोकल गेल अछि। काल्हिखन सोन के दाम 1,19,400 रुपया में कारोबार भेल छल। अहिना चांदी आइ तोला के 15 रुपया से घटल अछि। काल्हिखन तोला के 1,415 रुपया में रहल चांदी आइ 1,400 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। जापान के विमानस्थल में फिर से दूटा विमान ठोकायल अछि। 2 जनवरी के दिन जापान के हानेदा विमानस्थल में दूटा विमान ठोका कऽ आगि लगी भेल घटना के ठीक 2 हफ्ता के बाद होक्काइदो के न्यू चितोस विमानस्थल में सेहो विमान ठोकायल अछि। जापान के सरकारी समाचार माध्यम एनएचके के अनुसार दक्षिण कोरिया के कोरियन एयर आ हांगकांग के कैथे पैसिफिक विमान ठोकायल अछि। कोरियन एयर के एकटा अधिकारी के अनुसार उड़ान भरऽ समय कैथे पैसिफिक एयर के विमान संग ठोकायल तऽ कोरियन विमान में 289 गोटे यात्रु सवार छलनि। पैसिफिक एयर के विमान में यात्रु नहि रहल अछि तऽ ई दुर्घटना के बाद न्यू चितोस एयरपोर्ट में विमान सब के उड़ान रद्द कयल गेलै। 2 हफ्ता पहिनहि हानेदा विमानस्थल के रनवे में दूटा विमान ठोका कऽ आगिलगी भेल घटना में कोस्ट गार्ड के विमान में सवार चालक दल के 6 गोटे सदस्य मध्ये 5 गोटे के मृत्यु भेल छल। बेस्ट ऑफ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रहू टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।